जय मिथिला जय मैथिली। अहाँ सबके बीच एगो फेर कविता लऽ के एलहुँ हन। अहाँ सबके नीक लगै तऽ कमेंटमे बता देबै कि नीक लगल कि खराब लगल। कविताके शीर्षक छै तब तोरा नीक बुझबो। एगो पति पत्नीके बीचके बात छै, तकरा हम कविताके रूपमे अहाँ सबके बीच लाबि रहल छी। हम 2 बजे रातिमे एबो, तू चुपचाप केवाड़ी खोलि देबही। हम 2 बजे रातिमे घर एबो, तू चुपचाप केवाड़ी खोलि देबही। तोरा कतबो औंघी लागल रहतौ, तू जोरसँ चुम्मा लऽ लेबही। हम 2 बजे रातिमे घर एबो, तू चुपचाप केवाड़ी खोलि देबही। तोरा कतबो औंघी लागल रहतौ, तू जोरसँ चुम्मा लऽ लेबही। अपने मनसँ शर्टके बटम खोलि दिहे, अपने मनसँ शर्टके बटम खोलि दिहे, तब तोरा हम नीक बुझबो, तब तोरा हम नीक बुझबो। हम जोर जोरसँ धकेलबो, तू चुपचाप रही। हम जोर जोरसँ धकेलबो, तू चुपचाप रही। हम कतबो दारू पी कऽ एबै, तू गलासँ सटने रही। हम जोर जोरसँ धकेलबो, तू चुपचाप रही। हम कतबो दारू पी कऽ एबै, तू गलासँ सटने रही। तोरा कतबो चोट लगतौ, तू एक बेर नहि बजबिही, तब तोरा हम नीक बुझबो। तोरा कतबो चोट लगतौ, तू एक बेर नहि बजबिही, तब तोरा हम नीक बुझबो। हम सुतले रहबै बिछौना पर, तू चाय बना कऽ लाबि देबही। हम सुतले रहबै बिछौना पर, तू चाय बना कऽ लाबि देबही। जाबे तक हम चाय पीबै, ताबे तक तू हमर गोर जाँतबिही। हम सुतले रहबै बिछौना पर, तू चाय बना कऽ लाबि देबही। जाबे तक हम चाय पीबै, ताबे तक तू हमर गोर जाँतबिही। हम सौतनो लाबि देबै घरमे, हम सौतीनो आनि देबौ घरमे, तू हँसि कऽ आरती उतारि देबही, तब तोरा हम नीक बुझबौ, तब तोरा हम नीक बुझबौ। हम 10 दिन तक घर नहि एबौ, हम 10 दिन तक घर नहि एबौ, तू एक बेर नहि फोन करबिही। हम 10 दिन तक हरा जेबौ, तू एक बेर नहि फोन करबिही। हम लाखों रुपया उड़ा देबै, तू एक बेर नहि पुछबिही। हम लाखों रुपया उड़ा देबै, तू एक बेर नहि पुछबिही। अगर कखनो हमरा आँखिमे आंसू एतै, तू कानि कऽ पोछि देबही, तब तोरा हम नीक बुझबौ, तब तोरा हम नीक बुझबौ। धन्यवाद। जय मिथिला जय मैथिली। अहाँ सबके आशीर्वाद रहलै तऽ नीक नीक कविता एनाहिते अहाँ सबके बीच लऽ कऽ आबैत रहब।